माय देखी तऽ हम कहली हमरा चूल्हि बनायल भए जेतै आ कहाँ होइ छै देखी तऽ लेबरल बाबू सिखा दे ने बनाय ले। ओहने के लगबऽ ने एकटा टेढ़ हेतै तऽ दोसर सपैरियो जेतै। ओहने के है काँच माटि के कहू मुंगरा के आस जेनी घुमेबह तेनिये घुमतै कनिया बनबऽ लेबर ने। लाबर गेलो या। हँ तऽ हम सरिया देबै, तू लगा दहक, हम सरिया देबै। अरे सुन न माय। हँ। आ पबनी में कथी कथी होइ छौ? आइ गे माय बाप नहि करै छलौ कनिया नैहरा में तोरा? नहि होइ छै घर में। ओते नहि होइ छौ? कथी करतै घर में? धान छेबे छौ, गहूम छेबे छौ। हम हटिया छी ने, काल्हि हम हटिया चलि जेबै, हम सब कुछ कीन के लाबि देबऽ आ सब कुछ जेना जेना बता देबऽ तेना तेना करि लिअ। गै मैया, पैसा ला हमरा। फेर एकटा लठुआ कतऽ से चलि एलै। पैसा ला ने, जे कहै छौ से जल्दी कर ने। हे भगवान रे बौआ। हम सब बौआ दिन ने तू आ। देखी देखी रौ, नहि छै कथी तकै छी रौ? सब दिन तऽ देबे करै छी, पबनी सिर में चलि आयल छै, मटकुरी जै सै लैला पड़तै। हम तू कुछो कनिया लेला करै पड़े छी ने। कोनो पबनी तबनी आ बुझली के लेके हमरा चाही 6000 रुपया चाही। आ रौ बाप रे, रौ हमरा तऽ फीजे उड़ा दै छै रौ। 6000 रुपया कमा के देने छी राखै लए हमरा रौ। हाँ, तऽ सब गोरा मोबाइल बोकै आ कथी हम ने मोबाइल बोकबै? मोबाइल अरे किनबै तऽ हम- 6000 रुपया ला हमरा अखनी। रौ बौआ सुन ने, हमरा पबनी से पार दे, पबनी भऽ जेतै ने। हम पबनी तबनी हम नहीं बुझबो। ए तू ला हमरा पैसा। हम कथी से पैसा देबो तोरा? नहीं देबही? कथी से देबो हम पैसा? नहीं देबो। ई कान के खोल। नहीं देबो। खोल ई लगा दे। करै छै रौ, पबनी के दिन में किच किच नहीं कर। अरे। रौ कीन देबौ। आइ कखनी किनबै हम? ए बाप रे बाप, नहीं रहे तऽ कथी हम अथी करऽ जाउ उ रौ? मोबाइल बिका जेतै तब, बिका जेतै मोबाइल, दोसर गोआ लऽ लेतै तब। अरे उ मोबाइल बाजार में दोसर रौ कते धनगड़ी छै, लहान छै। गै बुढ़िया। देखी तऽ करै छै केना केना, कहियो ने सुधरबे जो। जे के कमा के लेबही तऽ नहीं हेतौ। गै तू तू जखन तखन पैसे उ मांगे। मोबाइल जे है बेच है, 20,000 वाला मोबाइल है, 6000 में तो अखनी ओकरा पैसा के जरूरी है, बेच लेते फेर ला पैसा ला हमरा 6000 रौ रुपया। बौआ नहीं छै हमरा लग रौ तऽ केना करबौ? आँय बेचऽ ने दे तोरा, हम 20,000 वाला कीन हम देबौ। नहि देबौ देखी तऽ कान कला के। करै छै ना देबो कनिया। एके झापट नहीं हम ने कथी देबो कान देबही? के। कथी देबही? एक नहीं, चापट तू कथी के ने तू तू आब देखबी। देखी देखी आब बढ़ि गेलै बात रौ बौआ, कल्ला एना करै बढ़ छै? जेतै कि कटि जेतै बुझली? भागे जेतै से। हे तेरे रौ, के नहि भागली मारी भागली रौ, तू कल्ला ले हमरा दुश्मन बनै छै। देखो देखो, नहीं देबो कथी खाना। करी? तू कथी कथी करी? देबो? नहीं देबो खाना। देखी तऽ हमरा माइटो लगल अछि हाथ में। हमरा हाथ लगल एको छै, केना हमरा। करबै यार? सार के खोलै के कथी कथी करी? ला करै छै सार रौ? मारि दियौ सार के। गै मैया, गै मैया, अरे केहन जन्म लेला हमरा कोख से तू एहन? आँय गै मैया, गै मैया, रौ नहि ने लही रे देबही बौआ। कि नहि देबही? सार के रौ नहि, हमरा हाथ में माटि लगल। बुढ़िया तू, तू एना किया करै छै? आँय रौ नहि ने लगा लऽ दऽ के कान में छौ एकटा, ओहो बेच लेबही? हाँ, बेचबै नहि तऽ हम कथी लगाबे कान में? देबही कि नहि देबही? हँ एना करै या मुतै छै कनि पानिओ मुतै। हमरे बहु हमरे धमकी देखबै छै, हमरे नहि देबही? हँ कबा के लड़के देबै। नहीं लगाबे, सबटा बहु लगाइ रहता, बहु नहीं लगाइता। ला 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 ना। ए बौआ नहि कहने छै रौ। हमर लग सार के अथी करी, हमरे बहुया हमरे सार के ले कर जे मन होइ छौ से। बौआ, आब कथी करबौ हम कहने? आँय हम कथी करबौ? देखली कहलियै मानलकै हमर बात, हमरो मारै ला दौड़ै छै। आब बूढ़े काल में ओकरा सब मारि खाओ। अब पबनी में कथी लगाबे कह तो भाई? ले छोड़ि दे, हम बना देबौ, छोड़ि दे। चुप चुप, नहि कहन ओहि ने सुआ सबसे छियै। पहले हमरा चाहिए गान में ना रबर देखी तो लोग कथी कहत? रह ने, पबनी तिहार करऽ दे ने तऽ कनि मनि पुरना धानो तानो छै, ओहो सब बेच बिखैन लेबै आ कनि मनि पैसो एनी ओनी से करिके तोरा हम कीन देबो, चिंता नहि ले। ओ धधाइ छै, धधा दही, छोड़ि दही। चल ने चल, नहि करू ओना, चल चल। गांजा कते महग भऽ गेल है, बाते छोड़ि दे, नहि भेटै है गांजा, बड़ी मुश्किल से पाबने छियै। अच्छा भेटलो ने फेर? हाँ। ले बना बना जल्दी, बहुत देर भऽ गेल ठकुआ पिला। काल्हि पीने छलियै ने अपना आरके। हमरा तऽ हर बखत चाहबे करी। हाँ, तू कहै ले, छी ले। काल्हि पीने छली, हमरा तऽ जखनी मन तखनी चाही। अरे ठकुआ ओहो बहुत माल तगड़ा है। रौ नशा चीज के तऽ हम राक्षस छियै, कुछो देबी हमरा नशा चीज में गाड़ी में हम खा लेबो। ले ले ठकुआ ओहो। रे फेकुआ, जल्दी जल्दी कर ने, यहाँ कतेक मन लागल है पिएला। हाँ, देख छी हमरो। जल्दी। हाँ ले धारा। ला लाइटर ला लाइटर लाइटर ले रे। लाइटर दे चल का। हाँ रुक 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 कनी नीक से करते नीक से। हाँ ठीक है ठीक है धे ना चलते मार तोरे से शुरुआत जय भोले शंकर बाबा की जय। जय भोले शंकर। तान तान कनी तान ना सोट मार ना कनी धुआं निकाल ना सुरक ना धुआं। हाँ ले। आहा आराम से सड़क ले फगुआ भाई ले। ला पगड़ी बांध गया। वाह ले धुएं के लग रे फेकुआ हाँ तोरा तया कहले रहली आओ 10,000 पैसा दी है ले ले बारे कि ना रे? 10,000 हाँ 10,000 की 20,000 देखिए हम कथी लाबि देने छियौ। तोहर लागी तो हम तो सब कुछ बिलटा देबै सब कुछ बेच लेबै। देखी दुनू हाथ में ए, सोना कतऽ से आनली फेकुआ? हैं? ई हमर छियै ई। ले रे फेकुआ ई तो देली हाँ बिहान कथी कहले बारे तोरा हाँ। याद हो कि ना? वाह भऽ जेतै ओहो मिल जेतौ तू टेंशन नहि कर खाली तू हमरा मात्र कहैत रह की चाही की चाही। फेकुआ कहलकौ ने हाँ उ सब कुछ आनि देतौ ने भैया। हाँ फेकुआ जो फेकुआ एक बेर कहि देलको तऽ 100 बेर कहि देलको। हाँ। फेकुआ के जबाने काफिर छै। काफिर छै। हाँ हम एहन ओहन आदमी नहि छियै बहुत समझदार या बहुत दिलदार आदमी छी हम। की करबै आब हमरा कुछ नहि फुरे। टिकडहुआ जे छै एकटा अबरा लुच्चा बड़का लफुआ कनिया के छीन लेलकै कान के झुमका तुमका। आब कतऽ गेलै नहि गेलै कोनो थाह नहि छै। आब हमरा आब घास लाबू भूसा लाबू आब की करबै दुआरिमे बान्हल छै तऽ देखल जाइ छै हमरा तऽ करै पड़ै छै की करबै। ले खो ले देखो कथी करबै पोसनहार आ करनहार सब देहमे रंगे सगे नहि छै तऽ की करबै। बड़ थकाइ लागि गेल ने। हाँ आइ के घास काटे गेल छलहुँ एते रौद छलौ। की करबह कह ने हमहूँ तऽ घर दुआरमे करिते छियै। एकटा जे कपर फुटुआ मुँह झौसा छौड़ा छै टिकडहुआ कानके लेलकै आब कतऽ छौ ने तखनो से एको दाबि घर नहि आयल छौ। की कहबह देखह भैंसी लेढ़ाके सब कुछो आब करबह कथी ओ तऽ ओहने भऽ गेलै। करबहक तोरा कपारमे ओहने लिखल छलऽ तऽ कथी करबह। है बुढ़िया कथी के पंचायती होइ छै? यहाँ देखै छी आब कही कथी के पंचायती होइ छौ। कारा ला कारा टांग ले, के। देखी नहि छै कारा तारा बना के देले छली कारा। हेरो तोरी के तू भेली हमर हम तो तोहर तो उ कारो हमर हेतै की? छौ हमर बड़का कारा ले हैया ले निकालि के ला ने तऽ। नहि छै घर में कारा तारा देले छल कारा। अरे तोरे कारा देने रहे होबे तऽ हमर बाप। हेरो एना कला बजै छै बौआ काम दाम नहि सोहाइ छै। ई भरला पबनीमे जे घरमे हर हर कट कट करै छै कल्ला एना करै छी रौ फेकुआ तू कथी छी रौ? हम आदमी छियै से नहि देखै छी हमरा चाही बड़का मोबाइल उ छोटका मोबाइल नहि बड़का मोबाइल लेबै आ पैसा नहि पुगलै उ बेच लेलियै से सब पैसा नहि पुगलै और चाही 20,000 रुपया। तू आदमी नहि छै तू जनावर छै। हाँ जनावर छियै आ तू बड़ अथी छिही कथी कहै छै बड़का भला आदमी आदमी ई बुढ़िया कहे के तू तऽ बनल छी माइटे के हमहूँ बनल छियै माइट अरे के। चुप बेसी ने रहो माइटे के बजे नहि हम जन्मे छियै तऽ एतेटा हेती पोसि पालि के इएह दिन देखैला भला आदमी अथी कहै रहे हम जन्मे लियौ। हाँ हम उ कहानी सुने ला नहीं आयल छियौ। कनिया एकर बात छोड़ दे मैं उ ओहिना छै जानि के ओहिना छै कान भक्त बेच के खेलकै खाइ ले दही। हाँ, तऽ मोबाइल लै छै। नहि तऽ कारा देबही कि नहि देबही? नहि छै कारा। ठीक है कारा नहि लेबो हम भैंसी लऽ जाय तो बेचे ला। देखै छह कि आब भैंसी के हम केलहुँ भैंसी आब कारा देबही कि भैंस बेचेबही एते बात फैसला कर ले। करे ने छै तोरा हम करे हाँ, तऽ के दे भैंसी देबो। हम लऽ जाय। हेरो तू एना कला करै छै हेरो फेकुआ रौ हेरो हमरा खेबे तू रौ। समझल हे तोरा हम भगवान। कथी ला खेबो? हेरो खोल हमरा खोल तू हेरो हमरा। भऽ गेल छी पागल के हम पता भऽ गेल छियै रो पबनी तिहार में यानी ओनी करे ला एकटा रुपया तू भैंसी बेचे रो कपार फूटल तो रो कपार फुटुआ रो ए? डहुआ बेसी हमरा गाहि नहि पड़े बुढ़िया हैं? नहीं तऽ हम बुझी के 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 ओंगरी में चाटि देबौ तू कथी ला एना करै छी हमरा पहिने कह तऽ कहलियो तऽ पबनी के आरो कनिया के मोबाइलो बेच के चाटि लेली आब कथी चाटबी भैंसो चाटे में भिड़ गेल छी हटा ने छोड़ ना के जा दे हमरा बुढ़िया गाना कथी ले करै छियै अहाँके काढ़ा चाही ना हां काढ़ा हम दै छियै काढ़ा ई बनि के आउ हां तो जल्दी निकाल हां बनि छोड़ छोड़ हमर में केना भिड़े छी हटले से बात कर बुझली के के बाइ में कथी ले पिताई छियै बालू ने पहिले काढ़ा दै छियै अहाँके जल्दी निकाल निकालै छियै काढ़ा ला काढ़ा ला जल्दी काढ़ा देबो पीट बे बड़ी जोर से नहीं गया सुनै सुनै मार नहीं छिटनी है छिटने दही में पेड़ से खाने मार हमरो पिटना से हम की मार दे मार मार मोबाइल के मोबाइल के आब कर आबै छी मैया के मैया के बुढ़िया बुढ़िया कहै छै मैया के मार मार खो करा ले करा काढ़ा लेबे कर के बेच के चाय भर जा कोनो बहू के हाथ के मार आला जन्मे ने छै हमरा गाड़ी में बहू सटियाबै छै ठीक करै छै जेहन चाल तेहन फल छै। करनी देखले करनी गुने करनी गुने निकालू झुमका जल्दी हाँ। रे कही ने झुमका की केली झुमका ए, कही ने मैया के हाँ, मार भी तब आर बात कह जल्दी बोल। अरे जल्दी बोल। तोरा करनी में मारे रे, हमरा आगा में बहु मारतौ तोरा रे, तोहर झुमका की करनी छौ त हम केना कहबै हुनकर बेटी के दोख आँय जतऽ से आबै छियै आ, फसल के आ, निशान जल्दी बोल, चलै। और खिचा ओ एतै बैठ के कहि ने दै बौआ रौ फेकुआ कल्ले हमरा एना करै छै जल्दी करू आँय झुमका छलौ ने हाँ तऽ कथी केलही कहि दही चौरी के दऽ देलियौ छोड़ी छोड़ी लग दे बिया मांग के लगते छु जल्दी जल्दी अरे हेरो हेरो टिकट हुआ अरे खोरा भी दोरा ओहि दिन तू कहली गई माय आबे ना नहीं करबै रे मुंह में हक तो कोई नहीं फेर वएह काम देतौ अरे माँ हमरा नहीं कुछो अरे पागल से हम लगते कान में कोई ना जल्दी लेके आओ जल्दी आइ ना तो मार के फेंक दो जल्दी लेके आओ देखलिए सुन लकै आब हम my tension ले नहीं की कर हाँ हाँ बज ना टेंशन नहीं लियो हम छियै ना ओ भेलै तऽ भेलै ओना हम छियै हम सब काम सम्हारबै ले तऽ हमरो तऽ बियाह ने कनिया की करब हम हाँ छोड़ कुल में कुल बाउन के जन्म दऽ देलियै गु खौका के टेंशन नहीं लियो माँ हम छियै ना सब काम करबै ले चल तब चल चल कर काम धंधा पबनियो तिहार छै चल।